नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। एक गोटा हमरा कमेंट में कहने छलखिन हँ, तैं लऽ कऽ हम ई चिकन बिरयानी के रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। अहूँ सबके एहन कोनो रेसिपी चाही तऽ हमरा कमेंट में जरूर बतायब, हम ओहो पर वीडियो बनाबऽ के कोशिश करब। एहिसँ पहिले यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब करब आ ई रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब, अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। चिकन बिरयानी बनाबऽके लेल हम एतऽ लऽ लेने छी एकटा कटोरीमे 3 चम्मच जते घिउ, 3 चम्मच दही, 2 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, 1.5 चम्मच नून, 1 चम्मच बिरयानी मसाला, आधा चम्मच गरम मसाला, 1/4 चम्मच ऑरेंज फूड कलर, 1.5 चम्मच आदि लहसुन के पेस्ट, 5टा लऽ लेने छी हम प्याज लम्बा लम्बा टुकड़ा काटि कऽ, आधा कागती, 2टा हरियर मिरचाइ एहिके हम लम्बा काटि कऽ लऽ लेने छी, कनिक धनिया पात एहिके हम छोट छोट पीस काटि कऽ लऽ लेने छी, 1 मुट्ठी पुदीना पात, मीडियम साइज के 2टा टमाटर के छोट छोट टुकड़ा, 2टा तेजपात, कनिक लौंग, साथ में 4-5टा इलायची, गोलमरीच, 2टा टुकड़ा दालचीनी, आधा चम्मच से कनी कम जीर, 1टा टुकड़ा जावित्री। अहिना कऽ हम एतऽ किछु गोटा गरम मसाला सब लऽ लेने छी। 1टा कपसँ हम लेने छी 2 कप चाउर। ई बिरयानी बनाबऽवला बासमती चाउर छै। बिरयानी एही चाउरमे नीक होइ छै, ताहि दुआरे हम ई चाउर ले लिअ। लगभग ई 400 ग्राम जते चाउर छै। एहिके हम आधा घंटाके लेल पानिमे भिजा कऽ राखि दै छी। आधा किलो लऽ लेने छी हम एतऽ चिकन। एहिके हम साफसँ धो कऽ लऽ लेने छी। 1.5 चम्मच दऽ दै छियै एहिमे आदि लहसुनके पेस्ट, साथमे धनिया पाउडर, काश्मीरी लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच नून। नून अहाँ कम बेसी कऽ सकै छी अपन टेस्ट अनुसार। आधा कागतीके हम एहिमे रस गाड़ि कऽ धऽ लै छी। आब एहि सबके चमचा लऽ कऽ नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छी हम। चिकनके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद आधा घंटाके लेल एहिके हम झाँपि कऽ राखि दै छी सेट होबऽला। एम्हर हम गैस पर एकटा बर्तनमे धऽ देलियै पानि गरम होबऽला, जाहिमे कि हम चाउर पकेबै। एही पानिमे हम धऽ दै छी सूखलवला गरम मसाला सब जे हम लेने छली से। आधा हम एहि पानिमे रखलहुँ हँ, आधा हम चिकनमे देबऽके लेल रखने छी। साथमे कागतीके टुकड़ा, चिकनमे हम गाड़ने छलियै कागती, उहे टुकड़ा छै ई। ओहिमे कनि कनि रस बचल छलै तऽ एहिके हम पानिमे यूज कऽ लेलियै। 1 चम्मच धऽ देलियै एहिमे घिउ। एहिसँ चाउर एकदम खिलल खिलल बनै छै, ताहि दुआरे अहाँ तेल भी राखऽ सकै छी। पानि एतऽ नीक जकाँसँ खौलऽ लागल छै। आब एहिमे हम धऽ दै छी चाउर। चाउरके हम आधा घंटाके लेल फुला लेने छलियै। आब एहि चाउरके एक बेर हम नीक जकाँसँ चला दै छियै। ताहिके बाद एहि चाउरके हम एक बॉयल आबऽ तक मात्रे पकेबै। एहिके 50% मात्रे पकाबऽके छै। चाउरमे 5 मिनटके बाद नीक जकाँसँ बॉयल आबऽ लागल छै। आब सबसँ पहिले एहिमे का गरम मसाला सब हम ऊपर ऊपरसँ छानि कऽ निकालि लै छी। आब हम चाउर सबके सेहो छानि लै छी। चाउर एतऽ 50% तक पाकि गेल छै। एतऽ बेसी नहि पकाबऽके छै चाउरके। बिरयानीमे चाउर बेसी कुक भऽ गेलासँ बिरयानी नीक नहि बनै छै, ताहि दुआरे एहि बातके विशेष ध्यान राखब कि चाउर ओवर कुक नहि होबक चाही। एहिके पानि गारि गारि कऽ एकटा प्लेटमे हम निकालि लै छी। एहिके चाहू तऽ पानि एके बेरमे पसा कऽ भी लऽ सकै छी। अहिना कऽ हम सब चाउर सबके छानि लेलियै। एम्हर हम गैस पर एकटा कुकर धऽ देलियै गरम होबऽ लए। कुकर गरम भऽ गेलाके बाद एहिमे धऽ दै छी तेल। तेल नीकसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी प्याज। प्याजके तऽ हम नीक जकाँसँ गोल्डन ब्राउन होबऽ तक फ्राइ करबै। प्याजके फ्राइ करैत काल एतऽ गैसके फ्लेम हम हाई रखबै आ एहिके हम बीच बीचमे चलैबते फ्राइ करबै। एहिसँ प्याज गलतै नहि, नीक जकाँसँ फ्राइ भऽ जेतै। प्याज एतऽ नीक जकाँसँ फ्राइ भऽ गेल छै, देख सकै छी गोल्डन ब्राउन भऽ गेल छै। आब एहिके हम छानि कऽ निकालि लै छी। अहिना कऽ छानि कऽ सब प्याज सबके हम एकटा प्लेटमे निकालि लेलियै। आब एही कुकरमे हम चिकन बना लै छी। सबसँ पहिले एहिमे हम धऽ दै छी फोरन, तेजपात, ताहिके बाद जीर। नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम दऽ देलियै सूखल गरम मसाला सब जे हम आधा बचा कऽ रखने छलियै। प्याजके टुकड़ा सब सेहो धऽ देलियै। प्याजके चलबैत तऽ हम 1 मिनटके लेल भुजबै। प्याजके भुजला 1 मिनट भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी टमाटर। टमाटर देलाके बाद 2-3 मिनट तक हम भुजबै, जाबे तक कि टमाटर नहि गलतै ताबे तक। टमाटर नीक जकाँसँ भुजा कऽ गलि गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी चिकन जे हम मैरिनेट कऽ कऽ रखने छलियै आधा घण्टाके लेल। चिकन धऽ देलाके बाद एहिके हम चलैबते नीक जकाँसँ भुजबै। एहिके हम गैसके फ्लेम लो कऽ कऽ 10 मिनटके लेल झाँपि कऽ सेहो छोड़ि देबै आ बीच बीचमे चेक करैत रहबै। 10 मिनट भुजेलाके बाद हमर चिकन एहन भऽ गेल छै, देख सकै छी। आब हम गैसके फ्लेम हाई कऽ कऽ 10 मिनटके लेल आरो एहिके भुजबै। सबसँ लास्टमे एहिमे हम दऽ दै छियै 1 चम्मच चिकन बिरयानी मसाला जे हम लेने छली ओ, साथमे गरम मसाला। आब एहि सबके नीक जकाँसँ मिक्स करैत भुजबै। आब एहिमे हम दही धऽ दै छी। दही धेलाके बाद गैसके फ्लेम लो कऽ कऽ सेहो 2 मिनटके लेल हम भूजि लेबै। एतऽ चिकन एतऽ नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब हम आधा चिकन निकालि कऽ एकटा प्लेटमे राखि लेब बिरयानी बनाबऽके लेल। आधा चिकन हम निकालि कऽ एकटा प्लेटमे राखि लेलियै। आधा चिकनके एहि कुकरमे नीकसँ फैला देबै। ताहिके बाद एहिके ऊपरसँ जे हम ओ चाउर हाफ बॉयल कऽ कऽ रखने छलियै ओहिके हम छीट कऽ धऽ दै छियै नीकसँ। एहिके ऊपरसँ हम धऽ दै छी फ्राइ कऽ कऽ रखलहा आधा प्याज। साथमे धऽ दै छी पुदीना पत्ता आ धनिया पात। अहू सबके हम छीट छीट कऽ राखि दै छी भातके ऊपरसँ। ई सब धऽ देलाके बाद आधा चिकन जे हम निकालि कऽ रखने छली ओहो हम धऽ दै छियै। अहूके हम नीकसँ मिला दै छियै। ताहिके बाद एहिके ऊपरसँ दोसर लेयर धऽ दै छी भातके। एहिके दोसर लेयर देलाके बाद एहिमे हम धऽ दै छियै आधा कप पानि। उहे चाउरवला पानि हम आधा कप बचा कऽ रखने छलियै। एहिसँ की हेतै तऽ तरमे चिकन जरतै नहि आ साथे चाउर सेहो हाफ बॉयल मात्रे भेल छलैए तऽ ओहो कनिक बॉयल भऽ जेतै नीकसँ। साथमे एहिमे हम धऽ दै छी धनिया पात, पुदीना पात, हरियर मिरचाइ काटि कऽ लेने छलियै ओ। ऊपरसँ धऽ दै छी फ्राइ कऽ कऽ रखने छलियै से प्याज, अहूके हम नीकसँ छीट कऽ धऽ दै छियै। आब हम घिउ धऽ दै छियै, 3 चम्मच घिउ जे हम लेने छलियै से ऊपरसँ। घिउके फ्लेवर बिरयानीमे बहुत नीक अबै छै, ताहि दुआरे। सबसँ लास्टमे हम फूड कलर धऽ दै छियै, जे हम ऑरेंज फूड कलर लेने छलियै ओ घोरिकऽ। एहिसँ बिरयानीमे कलर खूब नीक अबै छै। अहाँ चाहू तऽ कलरके लेल दूधमे केसर मिला कऽ भी राखऽ सकै छी, ओहोसँ कलर बहुत नीक अबै छै। आब हम कूकरके ढक्कन बन्द कऽ कऽ गैसके फ्लेम एकदम लो कऽ कऽ 10 मिनटके लेल एहिके लो फ्लेमपर पाकऽ दै छी। 10 मिनटके बाद हम गैस ऑफ कऽ देलियै। 5 मिनटके लेल आरो हम छोड़ि देलियै सेट होबऽके लेल। 5 मिनटके बाद एहिके हम खोलि कऽ चेक कऽ लै छी। चिकन बिरयानी हमर एतऽ बनि कऽ तैयार छै। एहिमे से खूब सुन्दर सेंट भी आबि रहल छै, बहुत टेस्टी बनल छै, ई देख सकै छी। आब एहिके हम एकटा प्लेटमे सर्व कऽ लै छी। चिकन बिरयानीके रेसिपी एक बेर अहूँ सब जरूर ट्राई करब। एना के चिकन बिरयानी बहुत टेस्टी बनै छै। आ केहन बनल अहाँ सबके बिरयानी सेहो हमरा कमेंटमे बतायब। यदि हमर चैनलमे नया छी, हमर चैनलके अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब। आ ई रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चिकन बिरयानीके हम एकटा प्लेटमे सर्व कऽ लेलियै। साथमे हम लऽ लेने छी रायता आओर टमाटरके चटनी। एहिके साथमे चिकन बिरयानीके टेस्ट आओर दुगना भऽ जाइ छै। ई रेसिपी एक बेर अहूँ सब जरूर ट्राई करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।